गेलै साँझ भोर चाय नहि पियै छै एकदम कपार उठि जाइए हमरा आ दूध मे उठौना ये बुढ़िया जे छै से उठौना लगा दै छै दूध एक चुरुक नहि रहऽ दै ताहि दुआरे असैनते बना कऽ हम पी लेबै चाय। दुनू हाथ राखि दे मिलल और क्या जगह दिअ पड़तै। चाय पत्ती नीक छै ने तऽ पानि गरम करिके धए छै। अखने भैंसी दूध दुहि के लौलकै तऽ दूध छै घरमे, तऽ अखन तऽ एके रतनामे दूध छहा छोइत उड़ि जेतै तुरन्ते। एतै डिब्बे डिब्बा डिब्बे डिब्बा लोटे लोटा एतऽ डेढ़िया पर लगल रहतै। बगैर दूध खेने ये एहन गोर छी आ भोकना छी। ये गोर तऽ हमर माय ने जन्मे ने छै कि हम दूध अही सिकने खा के जनमि गेल छी। मैं जन्मे ने छो तऽ माइये के दूध पी के एहन छी, एहिठिना के भैंस के दूध पी के अही एहन छी। सिकने एक चुरुक ने कोन तोर में यहाँ के माय निसोखनिया हमरा जा दैया। या रही तऽ सिकिया जकाँ रही। आ अही सिकने कोन भैंसी भगल छै हम मोटा के बोल बचना कहीं के। आ तऽ मूस भए गेल छी। भेल छियै ने लौट के कुछो नहीं हमरा देह में। हाँ तऽ ओहिना बिला खेत मूस भए गेल छी, ओहिना चिबा चिबा खेतू। ओहिना हमरा चिबा के खेतै? हाँ तऽ हमरा बजर खसो आय ओ बुढ़िया जे बैठल रहै छै अंगना में एक रतना दूध रहत छै। 10टा दूध वाली के कहि आयल छौ दूध भोर आ साँझ उठौना ले जो। आय घर में लोग कथी लगन के सुइया डोरा के मुँह सी लेतै, दूध नहीं खेतै? भैंस के तऽ ओकरा नोरपन करै छियै से। आ किस्ता पर जे भैंस लेने जे तोहर बाप फड़ छै तऽ तऽ कम किस्ता पहिले कथी होइ छौ कमाना फरिया दूध खाइ लए लेलियै भैंसी के लोक के दै लए तऽ रहै से नुइ के उठौने खेतियै नहीं लौती दूध भैंसी कीन के। एक घंटा मौगी तऽ की ने करै छै तऽ तहूँ कमा ने। हमे जेबै दिल्ली पंजाब कमबै ले। दिल्ली पंजाब गाम में नहीं जे कमाए। एते एते खेत रोपल के घर अपन अच्छा, सुतली। हम कमा के लाबियै अहाँ घर में सुति के खाओ। हाँ, खेबै ने। मौगी कमाई मुनसा ढेंग सन हो ए बैल बाप बाप रे, हमरा बाप के कम खेत पथार के? ए बड़ खेत पथार ताहि दुआरे की कहू एकरा यहाँ सन के ने छै बुढ़िया सन के ने छै। तसनी थप्पड़ दबो ना। हाँ हमरा ओकर ई ने अरे एक मुँह बेर। कथी ए, कथी हे देबो देखी, हे करबै? देखी। कथी कलकै मरुआ रोटी खाबा सास पुतोह जबा एक घोट गए अपना जनमेलियो कहियो चमेटा मारबे ने केलिए। बेटा के करनी केहन ये तऽ खाइए मारि आ बाप सुनैए केना अहीं के सुनतै? सिखेलहा पर गए हाँ दैये दै दैये दै। चाय बना के पिए जे मारबै थोथना जड़। चाय बाली नैरा में तऽ देखना न रे बाप के देखता नंगर कट्टी भैंसो न रहो एकटा नांगर दुआरि पर देखना तऽ रहै न। आइ देखली बा भोरो साँझो धए कऽ एकदम चाय जेना देखने न रह कहियो। एक डिब्बा बैठतियै बेच लैतियै हम। धऽ दै छी कने चाय पत्तियो धऽ दै छियै। चाय पत्ती छेबे करल छलै आ कने धऽ देबै ऊपरसँ तऽ लाल भऽ जेतै। चाय बना देबै, दूटा तेजपत्तो झरका कऽ धए देबै। देख तेजपत्ता तऽ छेबे ने करल छै, हमरा की खा जे तेजपत्ता सठि गेल छै। नहि छै तेजपत्ता, ओहिना बना कऽ दऽ देबै। अबे पर रुख खटा गेलै, अबे बंद तक एगो नहीं बान्हली रे। अपन हलुआ बान्हि दे छौ ने, बान्हि तक। आई हमरा की जनमल नहीं बान्हलकै हे तऽ की खटपटा गेलै पर दूध खायमे केहन यऽ दिन लगुआ दूध खाय लए यऽ ने दूध खाय लए केहन यऽ गो हमरा टेरतै ई। चल ग्वालियेमे बान्हि दू। इएह यऽ ने भागलै हमरा कहै छै ने परू खटपटा गेलौ एहिमे बान्हि दै छी। इएह तऽ एते ओ बुढ़वा कतऽ गेलै बजर खसुआ डोहि लेलकै छोड़ि दै छी। डोहि लेलकै छोड़ि देलकै हमरा जानके ओढ़ा दाढ़ी दूध खायमे केहन यऽ छालही दही ने कनि गबगर गढ़गर दही ने औंट ने नीकसँ खसुआ नहि तऽ की दिन लगुआ जठ मले हमरा थाह नहि यऽ आ कोना भागलै। एक घोट चाइयो बना कऽ पीही तऽ बुढ़िया 24 घंटा नजरि पर गड़ेने रहै छै, नहि देख सकै छै। आँय अपन बेटी पुतोहके तऽ ई ई हाल करै छै, नहि देख सकै छै, 24 घंटा नजरि पर राखने रहै छै, डिठियाबैत रहै छै। दोसरके ई की करतै? आँय तऽ कहै छै लोक साउस जकाँ साउस रहै छै ने तऽ पुतोहुओ अपन महतारि जकाँ मानै छै, आ साउस जक मानबे ने करतै जे हमर बेटी छियै तऽ पुतोहु कतऽसँ मानतै? मानतै जे ई हमर माय छियै देखले नहि सकै छै गए कथी तू घर में बोले छी गे की बोले छी कथी बोलै छियै एक ठोप चाय बना के पियै छै तऽ यहाँ देखऽ नहि सकै छियै देखना रही नहरा में गे बाप लग देखना रही बाप एकटा नांगैरो रहो एकटा दुआरि पर नांगैर सब दिना 2 लीटर के दूध माय उठौना लगल छलै भैंसी अपना उठौना नहि पालने छलै तऽ पानि करना वाला दूध उठौना खाइ छला पानि धार कलहा खाइ छला एहन गढ़ा दूध दुआरि पर दोहि के बाप नहि देखने हेतौ कहियो नाना तऽ तोहर देखने नहि हेतौ मामा कहियो देखना छलै देखने के लड़का नांगैरो दैतियो चुप की बाजबे हमरा लग करना दिनो या साँझो। घर में रहतियै गई, करना तऽ दिनो या भोरो चाय चलते हरदम आँय? नहि पियै छै तऽ कपार दुखाइया दर्द उठि जाइया सेवन बेमारी कथी लए लए के एलही हमरा घर कथी का हालात छै बड़का भैया गे भैया कोना गेलो भैंस नहीं खोलता जोड़ा तऽ अजबार ले रहै छै चल भैया कोना गेलो हम क्या गेलै कोना गेलै तऽ तोरा आरके हर समय लड़ाई करते रहै छी अब तोरा अंगना में लड़ाई नहीं होइ छौ ओ गेलो कतऽ से क्या गेलै हम कोना गेलै नहीं गेलै हम भैंस कोना बाबू के हम भागलै। भैंस खोल देलियै नहि जेतौ भैंस खोल कऽ रामलाल भैया गौ छी ने तोरा चाय के टाइम आबै छौ कि बस रामलाल भैया आयो हम नहीं बुझै छियै रे चाय पिए खातिर लाठी चाय डाल बनि गेल छै से मन के नहीं भौजी चाय बनि गेल टाइम भए गेलो तब पी लेतियै तब जेती भैया साँझो भोरो ढकर पैच छै हमरा घर तऽ पीबै ने रामलाल भैया ढकर पैच बारी तारी दिसन ने थारी साँझो बनेतै भोरो बनेतै ई घरमे हमरा की रहऽ देतै भौजी चीनी देने छियै यार नहि ये बिना चीनिए के चाय बनाना छै कने मीठ करब तब पिए के यऽ तऽ पियू नहि पिए के यऽ तऽ अपन घरमे मिठका चाय बना कऽ पियब की हेतै बुझलिए हमर घरमे मिठका चाय नहि बनै छै बिना चीगर बिना सुगर सुगर फ्री सुगर बुझ गेलियै करल लोग की करल रामलाल भैया बाड़ी में छै कोना अड़ोसिया छै पड़ोसिया सब अहाँ जे बनबै नहि कथी तू हल्ला करै छलह से हमरा कह दऽ पहिले हल्ला ई कहै छै नहि कर अड़ोसिया पड़ोसिया की कहतै गौआ समाज की कहतै जे एकटा चाय पियै छै पुतोहु तऽ हल्ला करै छै साउस से नहि भोर हो या साँझ हो चलै छ आँय? टाइम ककरो होइ छै चाय के टाइम तऽ ओकरा कपार दुखा लगै छै हम कहै छी कि ई ई तोरा जे छै ओकरा पार्टी में छै बुझली ई हरदम कहते चाय बना के पी चाय बना के पी रोज चहटल छै चाय में कोना गेल रही भैया चल न भैंस खोल अरे जो हमरा ना झगड़ा होइ छै ना भैंस खोले भैंस खोले नहीं खोलबे भैंस हम अरे हम तोरा अखनी- दोसर काम नहि रहै छौ अखनी- भैंसे टा चरबै लए रहै छौ भौजी भौजी चाय ला के आबै छै पी लेबै तब जेबै अगर पी ले बरू सब दिन पढ़ि कऽ हम नहीं खोलबे भैंस देखी दाइ तू जो तो अपने से भैंस ले नहि, केना केना करै छै आइ देबै हम एक दूसर से डांगा हम घरमे तोरा आरके जे छै ने भौजी आ तू मिल के भैया के मूड ऑफ कए दै छै नहि तऽ कहियो सब दिना भैंस खोलै छलै हमरा जरा देखला कते घमंड में रहे माथा पर साड़ियो टा रहे हैं? इएह छै बेटी पुतोह के लक्षण ज्ञान हमर दुनिया बेटी में जे ओना करतै ससुरामे तऽ समझी कएटा खबर केना रही तऽ आब नैहरामे की सिखेलकै कन्याके माय की संस्कार देलकै देखी चाय कते नीक बनेने छौ तोहर पुतोह आ तब तो पुतोह के दूसरे छी अरे हे जो हमरा अंगना से कहै छौ नहि हमरा अंगना बाबू नीक चाय छै एकदम बड नीक यऽ भौजी अच्छा